हेलो, केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी जे नीके हैब। तो आइ हम अपन गाँवके नजारा देखबै छी। एकदम हल्का हल्का बारिश होइ छै और एते तेज हवा छै जे की कहू। सब देख सकै छियै जे हम अपन छत पर आबिके हमसब रिकॉर्ड केलहुँ। कते नीक व्यू आबै छै। एकदम ठंडा ठंडा खूब तेज हवा चलै छै। ई हमर दलानक आगे के शो अछि। ई एकटा धात्री के पेड़ छै। एमे देख सके छिये जे धात्री कते टा फरल छै। ई हमहूँ आबि के मोन भेल जे छत पर जाके कनी रिकॉर्ड करे छिये। ई एकटा सिंघार के गाछ छै। एमे सिंघार के एखन फूल ते नहीं फरले है, मगर देख सके छिये जे कते कली देने छै एमे। ई हमरा ओतऽ उपनयन भेल छले, ओकर हुनकर हाथी राखल छै। वएह बगल में धात्री का गाछ छै। ई छोटा कनीटा के हमर फूल के बगीचा अछि। एमे देख सके छिये सब रंग बिरंगी फूल फरल छै। ई मरबा पर कद्दू रोपने छथि और कदीमा के गाछ अछि। ई पूरा गाँवक रिकॉर्ड केने छी। ई हमरा सबके गाँव में एक नवाह छले, वएह विसर्जित करे ले सब लोग जाय छलखिन। ओ मोन भेल जे ओ रिकॉर्ड कऽ लिए। छै जे कते लोक एमे जाय छथिन। ई बगल में पोखर छै, वएह पोखर में विसर्जन करथिन। ओतऽ ओ अबीर छले से अबीर एक दोसर के लगबै छलखिन। कते धिया पुता जते गांव के छै, अगल बगल के छै, सब जाय छै एमे देखो। ई हमर घरक आगे के दलान छै। एमे कते बच्चा बुदरुक सब छै सेहो देख सके छी। घरक आगे एक ई गली छै जे पोखर दिशा जाय छै, वही सब पोखर जाय छथि। तऽ अबीर लगा के गेलखिन, आब सब गोटे एक एक दोसर के प्रसाद दै छथिन। केहन लागल वीडियो?